निकालै छै पकड़ हाँ यौ नहीं नहीं ले ले अपन एक बेर जाए कुछो बिछा दियौ ना हाँ एक बगल में रास्ता ठीक छै जल्दी बोलो ना की भेलै? बोल। 300, 350। दूसरा मिठाई दिया 550 रुपया लगता। पकले के जरूरी है। सलमान खान 250 300 250 300। सलमान खान ओकरा नहि छुए, ओकरा बिक गेलै। हाँ जी, ओ नहि करा पारा। बुलावा के लिए घर के किला 250 रुपया 20 रुपया खाली। ए सलमान खान रे राजा ना राणा। आराम से जे है ना। ए कहियो नहीं हमरा नहीं गला पहुंचावे वाला। 450 रुपया पड़ जाए। 200 भऽ गेलै, ठामे जा पूछबै तऽ 400। एक बेर पूछबै ते बेर एक बेर पुछलियै ना तऽ लऽ लिअ ने तऽ। एगो सजमनि बिकाइ छै 120 रुपैए। 250। एगो सजमनि बहन तो बिकाइ छै 150 रुपैआ मे आ केरा के घौर 150 रुपैआ मे दै छै। 350 एक दाम दै वाला। हाँ, गारंटी के साथ। नहीं पकते तो वापस कर देबो। हाँ हाँ, एकदम गारंटी। छूट ले जेतै। हाँ हाँ। आ पकल का घाव? पकड़ का 200 250। कते नफा भेल? अखन नहि किछो भेलै। मिथिला बाड़ी नहि भेलैए? बारी काय 300, 350। हाँ, कहल तो सुनो, 200 रुपैआ। देखो, गाड़ी भागल जरूर बेईमान होइ छै। दिल जाने है विजया के की हाल है। तू हमरा एने सिखाबऽ, तू अपन काम कर। ए कतौ लेब ने, नीक छै, जुआल छै, धिया पुता प्रसाद खेतै एकर। सेहो देखबै ने। नहि भैया, एहिठिना तऽ की बीत रहल है हम जानै छियै। 310 रुपया लगतै। हाँ? एकर 260 रुपया रुपये वाला दाम। हाँ? अहाँ बजू ने ये भाई, 200, 300, 400, 500। हाँ किया काल्हि खिना 4-4 सए के बेचलियै, 450 के बेचलियै, आइ कम केलियै यऽ। केना करै छै जा जा। केला बेचै छ? हाँ, केला बेचै छियै। बड़ी नीक नीक केला है, दाम पहिले पुछियौ ने। छोटका करे रहो कि बड़का ले ले? हम तऽ बिसरि जाइ छियै। छोटका ने, बड़का बड़का। अरे अब ई ई वाला कते में दै छै ई सब? 300, 350। कोन केला छ? ए, मालभोग केला छै। तोरा बुते दे दाम का एक दाम एक दम्मा बेचै छ कि दू दम्मा? एते दाम छै। एके गो दाम छै? हाँ। आ दू दाम वाला कह तऽ? 350, 400, 500। तीन दाम भऽ गेलै। बाप रे बाप, बड पाइ कहै छौ बाप रे, हैं? नहि लेके छै। नहि लेबो हम। ए, ओ छोटका नहि है कनिए ता? हाँ हाँ, छोटको छोटको छै। एहिमे एहिमे देखै छियै ने। टहल के देखा दे ना। हैया एनिये छै, ला ना। कमर देखै छियै। हैया एहिठिना छै, ला ना। कोन लेबऽ? एकर कते में लेबै? ओकर कनिए दाम छै। सबसे छोटका घोड़ी यहाँ हो। एक नंबर, बाप रे, गुधल गुधल छै पूरा। ई कते में दै छ? की 350 में दै छियै। देखिए देखिए। पाइ तऽ कनिए छौ, केना करबी? एगो काम कर ना। हाँ। 60 रुपया में अबरी दऽ दे ना पैसा। हाँ, रहबा देबऽ, फेर तोर। कनि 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 साइड हो तऽ हम दुनू बिचारी। हाँ हाँ, बिचारिए लिअ। हाँ। जोर से बजले कान में। अरे, केला ठीक छै। हाँ। अपना दुनू एकरा बुलबल बना दै के छै। अच्छा। पकलका छै ने? ओ ओ केला वाला हो। हाँ। ओ पकलका केला दै छ, पकल पकल? पकलका के 200, 250 छै दाम हौ। ई तऽ सबके के रंग बात कहै छै। ओते मुंह फाटल है हो। सी देबै ओकरा सिया डोरा। ई सब केना दहौ? ओते कस के खिसिया के दाम है। किया दै छै हौ? हाँ, ई सब 300 रुपया। ए पार्टनर। हाँ। 50-60 रुपया में कोनो मिले छौ तऽ ले आ, चल। हाँ, ओहि दुकान पर चल जो ने, चौक पर लऽ लिहे। चौक पर? हाँ। हमरा एहि में पसंद छ। आ, एहिमे नहि हेतौ। हे छोड़ो हे। एक ओते नहि जाने छै, 250 टका लऽ ले। नहि हेतौ हौ, एके हे, दाम। धऽ दे, हे। बड़ ए, गरीब आदमी छी हम सब। 250 रुपया। नहि देखै छियै, हाथो टूटि गेल छै, गरीब छै। हे, नहि हेतौ, जाना। कामो नहि करल होइ छै, हाथ एके टूटल दाम छै। छै। अथिया के लेने एना नहि देतौ, बुझली? एकरा मिला लै छियै कनि। राखै लऽ कनि हे, अपन वाला। ओ आदमी, लेकिन तू बड़ नीक छ। हाँ। एक दिन देखने रही, हाँ? बड़ा सुन्दर है, कते बाप रे स्मार्टो छै। बाप। अपने मने हमरा, हे भाई, अपने मने चाय नाश्ता करा देलकै। हमरा रसगुल्ला खियेले रहबै ती। हे, लेकिन ठीक बात छै, बढ़िआँ छै। बढ़िया एगो छै। काम ठीक करो छै। ने। ठीक छै। हाँ हाँ। 250 रुपया दऽ दै हे छियै। नहि हेतौ हौ, जा ना। पागल छै। एके दाम छै। पबनी छै गरीब ऊपर ध्यान। है तऽ गरीब आदमी के लेल तऽ तऽ कहै छियै फ्रीए मे लऽ जा। हे भगवान, नहि, फ्री में पाप चढ़तै। अरे भगवान करे से चौगुना पैसा हो तोरा। ल ठीक है, हेतै तऽ ठीके रहतै, अगिला साल देबऽ। हाँ। दियै? देबै ने? हाँ। तब दऽ दिहऽ की एगो? हाँ, दऽ दऽ। ले, उठा ना, जल्दी चल ना। पाइ नहि देबै? दऽ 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 दे, जल्दी दे। कतऽ छै पाइ? जल्दी जल्दी निकाल ले रे, मौगी ले जा पड़तै। लियो भाइ। हाँ हाँ हाँ, ल। हाँ, उठा उठा। कोन वाला, कोन वाला रहे? अरे यहाँ उठा। है, एकटा। यहाँ छै। उठा उठा। इएह छै, इएह। यहाँ छै, यहाँ छै। उठा रे। हे, उठा रे। देखी तऽ।